नमस्कार, अपने सुन रहल छी मिथिला मिरर वेब रेडियो और हम छी ललित नारायण झा। देश में कोरोना महामारी विकराल रूप धेने जा रहल अछि। आब देश में कुल संक्रमित रोगीक संख्या बढ़िकऽ 1,76,763 भऽ गेल, जखन कि 82,370 गोटे ठीक सेहो भऽ चुकला। एखन धरि कोरोनाक चपेट में आबि देश भरिमे 4,971 गोटेक मृत्यु सेहो भऽ गेलनि। पछिला 24 घंटा के बात करी तऽ एहि अवधि में रिकॉर्ड 7,964 गोट नव मरीज भेटबाक पुष्टि स्वास्थ्य मंत्रालय कयलक अछि, तऽ दोसर दिस 11,264 गोटे ठीक सेहो भेला। पछिला 24 घंटा में 265 गोटे के निधन सेहो भऽ गेलनि। देश में फिलहाल सक्रिय रोगीक संख्या आब 86,422 अछि। मिथिलाक अभिनव विद्यापतिक नाम से प्रसिद्ध प्रभु नारायण झा अर्थात श्री मैथिली पुत्र प्रदीप के शनि दिन भोरे 6:30 बजे निधन भऽ गेलनि। दरभंगा जिलाक बेलवागंज आवास पर ओ अपन अंतिम सांस लेलनि। प्रदीप जीक जन्म दरभंगा जिलाक तारडीह प्रखंड के कैथवार गांव में 30 अप्रैल 1936 का भेल रहनि। मैथिली पुत्र प्रदीप बिहार सरकार में शिक्षक छलाह और तहिए से मिथिला मैथिलीक सेवा में लगातार लागल छलथि। हिनका मिथिला रत्न, सुमन साहित्य सम्मान, विदेश सम्मान सहित कतेको सम्मान भेट चुकल छलनि। जगदम्ब अहीं अवलंब हमर, हे my अहीं बिनु आस ककर, लाल छो लिलो माँ कोरा में उठा ले, मिथिला के धिया सिया जगत जननी भेली, तू ने बिसरिहे गे मैं, पहिर लाल साड़ी उखाड़े खेसारी, राम हमरे थिका थिकी हमरे सिया, तखन चिंता किए हम कथू के करी आदि रचना के माध्यम से प्रदीप जी मैथिली साहित्य ओ मिथिला में दीर्घकालिक लेल भोरुकवा के रूप में स्थापित भऽ गेल छलाह। प्रदीप जी मैथिली में 35 टा से अधिक पोथी के रचना कयलनि, जाहिमे सीता महाकाव्य, हलिष्ट यज्ञ पुनौरा सहित कतेको प्रसिद्ध ग्रंथ शामिल अछि। मिथिला मिरर परिवार के दिस से मिथिलाक एहि सर्वकालीन प्रदीप्तमान श्री मैथिली पुत्र के शत शत नमन, श्रद्धांजलि। मुख्यमंत्री नीतीश कुमार समीक्षा बैसार के बाद अधिकारी लोकनि के निर्देश देलनि जे जिनका सबके क्वारंटाइन अवधि पूरा भऽ गेलनि हुनका सबके रेल किराया और 500 टका श्रमिक सभक खाता में अतिशीघ्र भेजल जाय। एतबे नहीं, जिनकर खाता बिहार में नहीं छनि हुनका सबके नया खाता खोलल जाय वा दोसर प्रदेश में जिनकर खाता छनि हुनका ओहि खाता में राशि जमा करायल जाय। जिलाधिकारी स्थानीय स्तर पर रोजगारक सृजन क हिनका सबके काज देबाक व्यवस्था सेहो शुरू करत। बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार प्रवासी मजदूर सबके हुनका गृह जिला में रोजगार भेट सके ताहि लेल विकास आयुक्त के अध्यक्षता में एकटा स्पेशल टास्क फोर्स के गठन कयलनि। संगे सब जिला अधिकारी के निर्देश सेहो देल गेल जे दक्षता और कौशल के अवलोकन कयल जाय और ओहि के अनुरूप रोजगार सृजन कयल जेबाक चाही ताकि रोजी रोटी में कोनो तरहक दिक्कत नहीं होई। संगे राज्य सरकार द्वारा देल जाय वाला हरेक तरहक सुविधा हिनका सबके मुहैया कराओल जाय। बिहार में उद्योग के बढ़ावा देबाक लेल राज्यक उद्योग मंत्री श्याम रजक देशक नामी गिरामी 24 टा कंपनी के बिहार में उद्योग लगेबाक लेल आमंत्रित कयलनि अछि। एहिमे कृषि आधारित उद्योग, IT, चमड़ा, सीमेंट, दवाई, कपड़ा आ ऊर्जा से जुड़ल कंपनी सब शामिल अछि। सरकार निवेशक सबके उद्योग लगेबाक लेल बुनियादी सुविधा मुहैया कराओत और हरेक तरहक सरकारी सुविधा सेहो देत। गोपालगंज हत्याकांड पर राजनीतिक सियासत भऽ रहल अछि। शुक्रदिन तेजस्वी यादव के नेतृत्व में राजद विधायक सब गोपालगंज जेबाक लेल 3 घंटा धरि खूब ड्रामा कयलनि। शनिदिन एहि मामला में लॉकडाउन के उल्लंघन के आरोप में राबड़ी देवी, तेजस्वी यादव, तेज प्रताप समेत 92 गोटे पर केस दर्ज कयल गेल। हालांकि एहि मामला के एसआईटी बना जांच कयल जा रहल अछि। रेलवे प्रोटेक्शन फोर्स द्वारा जारी कयल गेल आंकड़ा के मुताबिक श्रमिक स्पेशल ट्रेन में 27 मई धरि यात्रा के दरमियान 80 गोटे के निधन भऽ चुकल छनि। एहिमे 18 गोटेक निधन उत्तर पूर्व रेल डिवीजन में भेल। जानकारी के मुताबिक शुरुआती आंकड़ा अछि और एकर संख्या में बढ़ोतरी होयब तकर संभावना जताओल जा रहल अछि। बिहार में लॉकडाउन के बावजूद अपराध में कोनो कमी नहीं भऽ रहल अछि। एक दिन में 5टा आपराधिक घटना के अंजाम देल गेल। पटना के मोकामा में 2टा युवक के पीट पीट कऽ हत्या कऽ देल गेलनि। ओतहि बेगूसराय में गश्त कऽ रहल होमगार्ड जवान के गोली मारि देल गेल। एतबे नहीं, कैमूर में बाप बेटा के गोली से छलनी कऽ देल गेलनि। सीतामढ़ी में गैस एजेंसी के मुंशी से हथियारक दम पर सबटा नकदी लूटि लेल गेल, तऽ दोसर दिस बलात्कार सन जघन्य अपराध के अंजाम देबाक पुष्ट सेहो भऽ रहल अछि। कोरोना संकट के बीच बिहार सरकारक स्वास्थ्य विभाग राज्य में परिवार नियोजन कार्यक्रम चलाओत। आबि रहल प्रवासी मजदूरक सभक संख्या के देखैत जनसंख्या नियंत्रण करबाक लेल एहन तरहक कार्य कयल जा रहल अछि। स्वास्थ्य विभाग द्वारा 14 दिनक क्वारंटाइनक अवधि पूरा भेलाक बाद प्रवासी सबके कॉन्डोम देल जायत। एतबे नहीं, आशा कार्यकर्ता घरे घरे महिला सबके सेहो जरूरी उपाय बताओत। मिथिला पेंटिंग से सजल मास्क आब जल्दी दुनिया के प्रमुख ई कॉमर्स कंपनी सभक प्लेटफॉर्म पर उपलब्ध होयत। राष्ट्रपति सम्मान से सम्मानित आशा झा द्वारा दरभंगा में संचालित शताक्षी क्रिएशन से अमेजन एकटा करार कयलक अछि। ई जनतब अमेजन के बिहार अधिकारी श्रीनिवास देलनि अछि। श्रीनिवास के मुताबिक आब औरो संस्था सबसँ संपर्क कऽ एहि विधा से जुड़ल लोक सबके रोजगार उपलब्ध कराओल जायत। बिहार में कोरोना से होयवला मौतक आंकड़ा लगातार बढ़ल जा रहल अछि। स्वास्थ्य सचिव लोकेश कुमार के मुताबिक शुक्र दिन 2 और शनि दिन 1 रोगी जिंदगी के जंग हारि गेला। मृत्यु में 1 भोजपुर, दोसर समस्तीपुर आ तेसर खगड़िया के निवासी छलाह। आब राज्य में मृतक के कुल संख्या बढ़िकऽ 21 भऽ गेल। 2 मृतक के विस्तृत जानकारी एखन उपलब्ध नहि कराओल गेल अछि। बिहारक स्वास्थ्य मंत्री मंगल पांडे ट्वीट कऽ जानकारी देलनि जे राज्यक विभिन्न अस्पताल से पछिला 24 घंटा में 102 कोरोना रोगी स्वस्थ भऽ अपन घर वापिस गेला। सरकार के लेल ई निश्चित रूप से राहत के बात अछि। आब बिहार में कोरोना से ठीक भेल रोगी के संख्या बढ़िकऽ 1311 भऽ गेल। बिहार में कोरोना महामारी के रूप लेने जा रहल अछि। स्वास्थ्य विभाग द्वारा जारी कयल गेल आंकड़ा के मुताबिक शनि दिन 206 नव रोगी भेटल। नव रोगी में बेगूसराय के 19, दरभंगा 18, शेखपुरा 16, भोजपुर 15, सारण 14, जहानाबाद 13, मधेपुरा और किशनगंज 11 11, अररिया के 10, मुजफ्फरपुर 12, सीवान 8, मुंगेर 6, कैमूर और गया 5 5, भागलपुर और रोहतास 4 4, नालंदा, सहरसा, पटना, पूर्वी चंपारण, पश्चिमी चंपारण, कैमूर में 3 3, समस्तीपुर, अरवल, नवादा, शिवहर और भागलपुर में 2 2, बांका, बक्सर, सीतामढ़ी, खगड़िया, जमुई और वैशाली में 1 1 रोगी छथि। राज्य में कुल रोगी के संख्या बढ़िकऽ आब 3565 भऽ गेल। भागलपुर में कोरोना संक्रमण तेजी से बढ़ल जा रहल अछि। जिलाधिकारी प्रणव कुमार के मुताबिक जिला में 4 नव रोगी भेटल। पाओल गेल नव रोगी में कहलगांव के 2, जगदीशपुर और सनहौला के 1 1 रोगी छथि। हिनका सबके पहले से क्वारंटाइन कल राखल गेल छल। जिला में कोरोना रोगी के संख्या बढ़िकऽ 142 भऽ गेल, जाहिमे से 53 गोटे ठीक सेहो भऽ गेल छथि। पूर्वी चंपारण में कोरोना के कहर लगातार बढ़ले जा रहल अछि। जिला में शनि दिन 3 नव रोगी भेटल। जिलाधिकारी शीर्षक कपिल अशोक के मुताबिक नव रोगी सब रक्सौल, रामगढ़वा आ संग्रामपुर के निवासी छथि और ई सब विशेष ट्रेन से आयल छलाह। जिला में कुल रोगी के संख्या बढ़िकऽ आब 96 भऽ गेल, जखन कि 1 गोटे के निधन सेहो भऽ गेल छनि। दरभंगा में कोरोना संक्रमण आब तेजी से पसरि रहल अछि। जिलाधिकारी डॉक्टर त्यागराजन एस एम के मुताबिक शुक्र दिन राति 18 नव कोरोना रोगी भेटल। शुक्र दिन भेटल नव रोगी में जाले के 5, किरतपुर के 4, कुशेश्वर स्थान और बहादुरपुर के 3 3, रनवे क्योटी के 2, दरभंगा शहर के 1 रोगी छथि। अब जिला में कुल रोगी के संख्या बढ़िकऽ 87 भऽ गेल, जाहिमे से 15 गोटे ठीक भऽ अपन घर वापस जा चुकल छथि। सीतामढ़ी में सेहो कोरोना के संक्रमण बढ़ले जा रहल अछि। जिलाधिकारी अभिलाषा कुमारी शर्मा के मुताबिक शुक्र दिन अधरतिया में 1 और नव रोगी भेटल। नव रोगी जिलाक परिहार के रहै वाला छथि और पहले से पाओल गेल रोगी के संपर्क में अयला के बाद संक्रमित भेल छलाह। जिला में कुल रोगी के संख्या बढ़िकऽ आब अर्धशतक के छूलक। कुल रोगी के संख्या 50 भऽ गेलै, जाहिमे से 6 गोटे ठीक भऽ चुकल छथि और 1 गोटे के निधन सेहो भऽ गेल छनि। मधुबनी में कोरोना विकराल रूप लेने जा रहल अछि। जिला सूचना अधिकारी के मुताबिक शुक्र दिन जिला में 14 नव कोरोना रोगी भेटल। पाओल गेल नव रोगी में खजौली के 7, फुलपरास के 5, बाबूबढ़ी और राजनगर के 1 1 रोगी छथि। 29 मई धरि कुल 20 से 21 सैंपल के जांच लेल भेजल गेल, जाहिमे से 162 के रिपोर्ट आयब एखन बाकी अछि। जिला में कुल कोरोना रोगी के संख्या बढ़िकऽ आब 192 भऽ गेल, जाहिमे से 69 गोटे ठीक सेहो भऽ चुकल छथि। समस्तीपुर में कोरोना कम हेबाक नाम नहि लऽ रहल अछि। शुक्र दिन 7 और शनि दिन 2 और नव रोगी हेबाक पुष्टि जिलाधिकारी शशांक शुभंकर कयला। पाओल गेल नव रोगी में जितवारपुर के 2, समस्तीपुर नगर के 2, वारिसनगर, सूरतपुर, खानपुर, कल्याणपुर, उजियारपुर के 1 1 रोगी छथि। जिला से 29 मई धरि कुल 1579 सैंपल जांच लेल भेजल जा चुकल अछि, जाहिमे 34 गो रिपोर्ट एखन आयब बाकी अछि। जिला में कुल पॉजिटिव रोगी के संख्या बढ़िकऽ 68 अछि, मुदा स्वास्थ्य विभाग 70 बता रहल अछि। मुजफ्फरपुर के जिलाधिकारी डॉक्टर चंद्रशेखर सिंह के मुताबिक शुक्र दिन अधरतिया में 8 और शनि दिन 4 नव कोरोना रोगी जिला में पाओल गेल। ई सब परदेशिया छथि और पहले से क्वारंटाइन कयल गेल छलाह। नव रोगी में मुशहरी के 5, मुरौसा के 3, मीनापुर के 2, मड़बन आ बोचहा के 1 1 रोगी छथि। अब हिनका सबके इलाज लेल कोविड केयर सेंटर में भर्ती कराओल गेल अछि। जिला में कुल रोगी के संख्या बढ़िकऽ 58 भऽ गेल, जाहिमे से 27 गोटे ठीक भऽ अपन घर जा चुकल छथि। बेगूसराय में कोरोना कहर बरपा रहल अछि। शनि दिन 19 नव रोगी भेटल। जिलाधिकारी अरविंद कुमार वर्मा के मुताबिक नव रोगी बेगूसराय शहर के 8, बखरी के 5, बरौनी के 2, बलिया, साहेबपुर, कमल, मटिहानी और दनदरी के 1 1 रोगी छथि। जिला में कुल रोगी के संख्या बढ़िकऽ 199 भऽ गेल और 1 गोटे के निधन सेहो भऽ चुकल छनि। शिवहर में कोरोना रोगी के संख्या लगातार बढ़ल जा रहल अछि। जिलाधिकारी अवनीश कुमार सिंह के मुताबिक शनि दिन जिला में 2 नव रोगी भेटला। पाओल गेल नव रोगी शिवहर बस्ती के निवासी छथि और ई सब दोसर प्रांत से आयल छलाह। हिनका सबके पहले से क्वारंटाइन कयल गेल छल। जिला में कुल रोगी के संख्या बढ़िकऽ 9 भऽ गेल, जाहिमे से 3 गोटे ठीक सेहो भऽ चुकल छथि। मधेपुरा में कोरोना तेजी से पैर पसारि रहल अछि। जिलाधिकारी नवदीप शुक्ल के मुताबिक शनि दिन 11टा नव रोगी पाओल गेल। पाओल गेल नव रोगी में से कुमारखंड के 4, उदा किशनगंज के 3, चौसा, सिंहेश्वर, बिहारीगंज आ गम्हरिया के 1 रोगी छथि। ई सब परदेसिया छथि और पहले से क्वारंटाइन छला। जिला में कुल रोगी के संख्या बढ़िकर आब 63 भऽ गेल, जाहिमे से 34 गोटे ठीक सेहो भऽ चुकल छथि। किशनगंज में कोरोना संक्रमण लगातार बढ़ले जा रहल अछि। शनि दिन जिला से 11टा नव रोगी भेटल। जिलाधिकारी आदित्य प्रकाश के मुताबिक पाओल गेल नव रोगी में ठाकुरगंज के 5, बहादुरगंज के 3, पोथिया के 2 और किशनगंज शहर के 1 रोगी छथि। हिनका सबके आइसोलेशन सेंटर में भर्ती कराओल गेल छनि। जिला में कुल रोगी के संख्या बढ़िकर 45 भऽ गेल, जाहिमे से 13 गोटे ठीक सेहो भऽ गेला। पटना में कोरोना काल बनल जा रहल अछि। जिलाधिकारी कुमार रवि के मुताबिक शनि दिन 3टा नव रोगी भेटल। नव रोगी में पटना बस्ती के 2 और 1टा धनौरा के निवासी छथि। हिनका सभक इलाज कोविड केयर सेंटर में कयल जा रहल अछि। जिला में कुल रोगी के संख्या बढ़िकर आब 241 भऽ गेल, जाहिमे से 81 गोटे ठीक सेहो भऽ चुकल छथि। आजुक अंक में एतबे। नमस्कार।